मधुबनी नगर निगम के पहिलुक बेर चुनाव भऽ रहल अछि आ नामांकन के तारीख जे छै आइसँ शुरू भऽ गेल छै। आइ 9 तारीख छै आओर आइसँ नामांकन के जे प्रक्रिया छै शुरू भऽ गेल छै। अपने सब देख सकै छी नामांकन के लेल जे प्रत्याशी सब छथि ओ सब जे छै एहिठाम कतेक नीक सुरक्षा व्यवस्था छै आओर एहिठाम आबि कऽ प्रत्याशी सब अपन जे डॉक्यूमेंट वेरिफिकेशन के जे प्रक्रिया छै से पूरा कऽ रहल छथि। मधुबनी नगर निगम एहि बेर पहिलुक बेर नगर निगम के चुनाव भऽ रहल छै आ बहुत लम्बा समय के बाद जे छै तारीख के घोषणा भेलै आ ताहिके बाद जे छै प्रत्याशी सब अपन अपन नामांकन जे छै ओ धीरे धीरे आइसँ शुरू भऽ गेल छै आ केनाइ चालू भेल छै। आइ पहिलुक दिन छलै आओर आइ एकटा मेयर पदके लेल प्रत्याशी इंद्रशेखर झा अपन नामांकन केलथि हेँ। आओर विशेष बात सुनै छी हिनकेसँ मधुबनी नगर। हम मुख्य पार्षद मेयर के पद पर नॉमिनेशन केलहुँ हैं मधुबनी नगर निगम क्षेत्र में। कर लीजिएगा, रुकिए अभी। कते खुशी भऽ रहल छै? खुशी की छै, एतऽ तऽ आब केओ छैहे नहि। अहाँ तऽ देखे रहल छियै जे कते हर वार्ड के हर लोक में हर गली से लोक आयल छै एहि नॉमिनेशन में। एते तपती धूप में ऐसा अंदाजा तऽ लागि गेल है जे की छै एहिमे। एकेटा छै जे विकास करतै वएह रहतै, जे विकास नहि करतै से नहि रहतै। की लागै छै अहाँके नॉमिनेशन में एखन हजारक हजार जनसंख्या में लोक सब छथिन, सब अहाँके समर्थक छथिन? एकदम समर्थक छथिन। एतेक रौद में, चिलचिलाहट गर्मी में अहाँके बीच में ओ छथि आ ओहि पर शक केनाइ तऽ ई तऽ एकदम जुलुम हेतै। ओ जतेक छथि दिलसँ छथि आ एतबे नहि छथि, बहुत लोकके रोकल गेलै हँ। चूँकि चुनाव आचार संहिताके बहुत प्रोटोकॉल होइ छै, ओकरा लोक फॉलो करै छै, ओहिके तहत हम बहुत लोकके रोकने छलियनि हेँ जे अहाँ नॉमिनेशनमे एते भीड़ नहि करी, चूँकि हमरा सबके चुनाव आयोगके सेहो देखबाके अइ। एहि दुआरे अहाँ ई मानि कऽ चलू जे केओ नहि छै, जे विकास पुरुष हेतै, जे देहाती लड़का विकास करै लए मधुबनीके ओर चललैए, वएह टा रहतै आओर केओ नहि रहतै। लास्ट में 4500 वार्ड के की संदेश देबऽ चाहै छियै? इएह देबऽ चाहै छियनि जे एगो देहाती लड़का देहात के एकदम स्वच्छ बना के एलै अहाँके बीच आ हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करै छी जे अहाँ कोनो भड़कावामे नहि आउ, कोनो पाइके लोभमे नहि आउ आओर जे बिचौलिया अइ ओकरा केना खत्म कयल जेतै ओकरा देखियौ। आओर एहि बेर ई देहातके लड़का इंद्रशेखर झा अहाँके बीचमे आबि चुकल अइ, ताहि दुआरे हमरा करू भरोसा। करने की है कि हम पंचायत में काम करके आए हैं, सिरपुर हाटी दक्षिणी के मुखिया प्रतिनिधि रहे हैं, 5 साल मुखिया रहे हैं, हम दिखाए हैं काम कैसे काम होता है, स्थल पर जाके देखिए। इसलिए हम पर विश्वास करेगा, चूँकि हम जो है उन माने काम करने की मुझ में क्षमता है और काम करके हम आए हैं। सबसे पहला काम है जल जमाव से मुक्ति शहर को दिलाना, ये काम सबसे पहला है। 7 विजन है, लेकिन हम कह चुके हैं आप लोग के चैनल पर, पुनः नहीं कहेंगे, लेकिन आपको बता दें कि मुख्य काम यही है कि शहर जो डूबता रहता है उसको, शहर को कैसे बचाना है, जल मुक्त, जल जमाव से मुक्ति कैसे पाना है, उसका विजन तैयार है। भ्रष्टाचार मुक्त तो पहला कलम से होगा, उसके लिए आप चिंतित नहीं होइए। अपन परिचय देबै। धीरेन्द्र नारायण झा धीरू, मेरा घर मधुबनी गौशाला है। मैं यहाँ का मूलवासी हूँ और हमारे 10 पुश्त का हिस्ट्री है यहाँ गौशाला मोहल्ला में। आज आपके चेहरा पर अबीर बहुत ही ज़्यादा लगा हुआ है, कहाँ पे आए हुए हैं? अब मुख्य मेयर के जो उम्मीदवार हैं उन्हीं के नॉमिनेशन में आए हुए थे और क्या। अच्छा, कौन मेयर के उम्मीदवार हैं? इंद्रशेखर झा। अच्छा, उन्हीं का समर्थन में आप आए हुए हैं। तो ये बताएंगे कितने लोग आज नॉमिनेशन में यहाँ पे पहुँचे हुए हैं समर्थन करने के लिए? समर्थन करने के लिए बहुत लोग आए हैं, बहुत लोगों को हम लोगों ने रोका क्योंकि आचार संहिता है और चुनाव आयोग का इंस्ट्रक्शन है, उसका फॉलो करेंगे हम लोग। क्या लग रहा है इनको, इतना जो पब्लिक है यहाँ पे आए हुए हैं अभी नॉमिनेशन में, ये इन्हीं का समर्थक है या किसी और के है? एकदम इनका समर्थक है। 65 वर्षों से 65 वर्षों से जो मधुबनी में लूट मची है उसके खिलाफ में सेंटिमेंट है लोगों का। और यहाँ जो है एक कम्युनिटी के लोग शासन किए हैं 65 साल तक, उसको उखाड़ फेंकने का मुहिम है बस। क्या क्या लगता है कि इस बार जनता जो है समर्थन करेंगे इंद्रशेखर झा जी को? एकदम करेंगे।